बाप रे बाप, कते महकै छै। आइ एकर निपला हमसभ नष्ट कर दै छियै। आहा, आब कनि लागै छै कल्याण भेलै पेटके। गैया रानीके देरीमे हगि दै छियै, बड़ी जोरसँ लागल छै। आब पेट भूख लागै छै। बाप रे बाप, बाप रे, आइ गे माय, आगे माय, गे माय, की करिए? रातिमे तेन खा लियै। आइ रानीके पता चलतै, आइ रानीके पता चला देबै। देखतियै, देखै छै की हमरा करै छियै। आइ तऽ हाइक मजा आबि गेलै। देहरी निपलकै रानी। आइ भैडाहीके हम देखा दै छियै। आह, बाप रे बाप, कते महकै छै। आइ एकर निपला हमसभ नष्ट कर दै छियै। आह, आब कनि लागै छै कल्याण भेलै पेटके। गैमिया गैमिया, रानी छै कतऽ इहो ने पता छै। हँ, भए गेलै। आब जाइ छियै हम कनिटा दुआरि पर, पूरा फ्रेश भए जइयै। भागि देलियै बाप, आइ तक पता चला देबै। आइ घर तर के निपलियै या दुआरि पर के निपलियै या सबटा के झाड़ि झुड़ि के रोजमे के दै छियै। कथी महकै छै? गै माय, गे माय गै, ई के आबि कऽ निपलामे छेड़ देलकै? गै भाई डाही सब गै, बाप रे बाप, अखनी तुरंत नीप के गेलियै घर, एहिठिना के हगि देलकै। गै रानी, गै बट खौकी, गै बट खौकी, हने सुन न गै, अरे बाहर निकल धोचिया। देखी निकलै छै, ई धोचिया के काम छियै। हे के डूब दिले धोचिया। हमरा गारि के दै छी? बाप रे बाप, हे गार नहि देबो तऽ आरती उतारबो गै धोचिया। हैं कथी करलियौ ते रानी, हम कथी करलियौ? ई जे है कनि निपला में चल गेली, तोरा गाय में भूसप्पा काटलो कोरा पिछवाड़ा में, चबूतरा में? बज्जर खसतो, हमे कथी लगबो गे रानी? रानी, तोरे काम छौ। हमर अपना काम घर में छै हेब रानी, तो अपना घर में हग ने, हमे कथी लगबो छी? हमरा कोनो लैट्रिन बाथरूम नहीं से। अगर धोचिया अपन स्या के मुंह में हेक दती, लगै धोचिया, अपन भाय के मुंह में हेक भाय के मुंह में दती, अपन बाप के मुंह में हेक दती। हमे कथी तोरा नाम हगबो? तो तोरा जमीन में हम थू थूके फेंक देबो चार चो। अगर थू करै छी हमरा जमीन में? तोरा जमीन में चार चो ई थूके बता फेंक देबो। ई तूहे, तोरे काम छौ, तू हेक गेलिया। तोहे आगे हेक लेने अभी हमर नाम लगा देने अभी लड़ाई करे खातिर, कियाकि लड़ाई लड़ाई करे करे मस खातिर। मस करे छी, सन सन करे छी। मस रानी मस भी। तू मस मस करै छी के धोचिया? तू यहाँ लड़ाई करे मस मस करे छी कि रानी जनमलवा डा? भाई दाड़ी कोन रानी, कोन बेट खौकी हकलकै, अपना स्या बेटा के खाय लतियै। खुदे तब अपना हगना खुदे जनमलवा डाई है का लोक अरे आरोप जनमलवा लगाबै छै। दाई, हम गारि दै छियौ। गै जनमलवा डाई, हमरा जमीन में की हैं? आबै छै? अपना भाग, हमरा में की आबै छियै? अरे तोरा जमीन में तऽ तू नहि आबै छियै। गै जनमलवा डाई, अरे तोरा कपड़ा जमीन में सुखबै लए नहि आबै छियै जनमल कथी दाई? हमे कथी जेबो, कथी जेबो? हमरा नहि छै से, हमरा नहि भाई छै दाई से। सब, भाई दाई कहाँ सब आबै के छियै? हगलक अगना में हमरा, ओकरा हम स्या के चबूतरा पर के नीप दिए, गोबर हपन हर के रानी नीप गाड़ि दिए। दिए, गाड़ि खौकी पकड़ सब के थूर देबो रानी, जो अगर रोड पर खौकी गाड़ि गाड़ि दिए। दै छियौ तऽ तोरा किया जो लागै रोड छौ? पर गाड़ि दिए। किया जेबै रानी रोड पर? अंगना में गाड़ि दिए, पकड़ के थूर देबो। ई हम अपन अंगना में खड़ा भए के गाड़ि दै छियै। ई घर के सामने में क्या होलकै? हमहूँ अंगना में गाड़ि दै छियै, तोरा के लागै छौ भरि कलेजा ललका अरे कलेजा? भाई दाई, तोरा घर के लिए हो गेल? गै जनमल तोरा घर डाई। के लिए मुतै ल भरि कत्ती भरि खौकी हारी में होइ गेल ती भाय बाप के खाइ दए देती चार बेटा के। गए में आ गए। अगर धचिया सब गए, कोई रानी सब हेट गली गए, अगर भई डाल गए, ओकरा हम अथी स्या बेटा के खा के तब जइयो तोरा घर में हेट दियो अपने गए। चार बेटा के खा ले। अगर रानी, तोरा किया लागै छौ के धचिया गे? अगर मांगे दाई, तोरा गै किया रानी, लागै हमरा छौ? लागतै नहि रानी, रोड पर जो गाड़ि दिए। अगर तऽ हम गाड़ि दै छियौ तऽ तोरा किया लागै छौ? हमरा नाम नहि। अगर धचिया, तोरे काम छौ गे। देखै तकबी के अगर हमरा ओइ से तोरा रानी तोरा हम ईंटो से कपार फोड़ देबो गे, बुझली? धचिया कहिके लड़बी या ना? अगर अपना बाप के मुंह में किया नहीं देली? तो अपना चेक मुंह केना हगि देली? हम हगलिए से वीडियो कॉलिंग जे करै छै, हगि देती मुंह में। अगर तू हगि देती, तोरा हगनी लागल रहो, तोरा पिछवाड़ा में हम भूसप्पा कटा दियो। हमरा तोरा तोरा पिछुआरा मुंह सप्पा कटा दियो, लकवा मरा दियो, कैंसर धरा दियो। निपलिए हमरा के ओकरा बाप दादा तोरा के निपला भाड़ में जाओ, तोरा निपला भाड़ में जाओ, तोहर निपला भाड़ में अगर जाओ। भाई जो ना, तोरा गै के भाई दाई, अपने भाय के खा ले। जो ना। अपने हारी मुसन के खा ले, हमर भाय के कथी ले खेबी? अगर तू उसैन के खैलिया तब हमरा अगना गै में जनमल हगली, बाजा। हमरा डेढ़िया हमे के कथी सामने लगबै, में हमे हगली। कथी हमे कथी लगबै? आँय? तोरे पेट में कुछ भी धरने बाप रे रहै छै। बाप। हमर खेतो में जाके गिनबै सब कहीं के। आ अपन नाम हगलिए, अपन घर में घर के सिखाने हगलिए। लोग के लड़ाई करे खातिर लोग के नाम लगबै छी कि भाई दाई भाई खौ। अगर हमरा अपना बाथरूम नहि छै। गै, हमरा नाम तो सनेक सनेक भी मारे पकड़ के थूर देबो। तोरा थुरि देबो। थूरी तऽ दम छौ। तू बहुत बढ़ि चढ़ि गेली। अपना में जोन, हमरा में कथी लाबै छै? अगर अपना तू में अपना में जो ने, अगर जो ने, अपना में अगर जो ने एत्ता से हमर छै तऽ एत्ता खड़ा छियै के हमरो सही हेते छै जे से डाही। हैं? हमरो हेते से छै ले। एत्ता से छियै के छौ तऽ भाई छौ। सब कहीं के भाई डाही, आ कहै देखो। के नचर बेट खाउ की सब और हगतो, और अपना बेटा के करे से खा के तब अपना घर अगना में गै हग जनमल दियै। बदाई, अपने बेटा के करेज खा के हगली है। अगर तोरा गारि दै छियौ। जो न रोड पर खा दिया तोरा गाड़ि गारि दिया, भाई छियौ। खट्टी भाई डाही। रोड पर किया देबै? रोड पर किया देबै? तब अगना में किया गाड़ि देबी? हम अगना में गारि देबै। हमरा सुना हम अपन हम अपन डंडिया पर बैठ के गारि देबै। देबै गे भाई दाही सब। हमहूँ अपन तऽ बाप बैठ के के गारि गारि देबै। दिखैया। गै रानी सब, गै रानी सब। कुर्री सब। है क्या हमरा हमरा बदनाम करै छी? है क्या, है क्या हमरा बदनाम करै छी? अरे रानी, तोरा किया लागै छौ? गै गै जानवर बड़ाई, तोरा क्या लागै छौ? हम अपन गारि दै छियै तऽ हाँ गै छौ धर्मिया, तोरा क्या लागै छौ से बोल ने। जनमलवा डाही नहि सन। आब दही ने गारि के धोछि। आ देबै। दही ने गारि। हम हमर मन छियै, गारि देबै कि नहि देबै? तू हमरा मालिक अगर छी तो से। जो न अपना घर में गारि दिया, अपन नैहरा छै जो गारि जो न तू दिया। अपना नैहरा में गारि दियो, तो अपन भाय बाप के मुँह तोरा लग गारि दियो। चबूतरा में हम कुछ भी कर दियो या तोरा हमरा पेट में कैंसर धरा दियो। अरे की भेलै, तू डर रखने ऋषि? ऐ ला शरम हैया कि नहि हैया? हे, कोन गेला? हमरा अगना दऽ कऽ किया एकर गेल? नाना रास्ता के होइत छै, खरदला छियै। किया एकर रास्ता नाना के रहतै? खरदला छियै। हमर अगना सरकारी रोड छियै। सरकारी रोड नहि छी तोहर, अंगना नमहर छै, हमर छोट फेर छै। फेर आबै छौ, ओमे जो छोट रहै कुछो रहै। एते रहबै, ओहि तऽ कथी रास्ता करबै? निकाललकै कथी ने। करबै? मारबी से पंचायती पकड़ि बजे कऽ रास्ता होइत करे ने निकले ले। रास्ता निकलल जानवर है। बाल डाल। रास्ता के तऽ बाद में फैसला करबै। ई जे हैक देलक यहाँ के मौगी, कनियो लाज शरम हे, हैया? शरम है अहाँके? हमर मुर्गी क्या आगत? हाँ? हमरा घर बात नहि नहीं होलक। की हमरा अपने घरमे खुदे बाथरूम है छै। के आ लोक के नाम बदनाम करे छै। लाज नहि छै जनमलवा डाई बेकटी के। है क्या, की पता कहै नहि छै? की खेलकै ये, है की के की कहै छै? है क्या, की अपना कहै छै? मौगी गे के जनमलवा डाई लावा, निकाल ने कथी घर से। उ कुत्ता खाय लए दै कुछो छियै? खाए कतऽ दै छी डरा ने। नरिया खाय लए तू दै छियै? जानवर खाइ छै, अपने बाल बच्चा के खाइ छै तू। मतलब अहाँके डरा छी तऽ हम जेना तेना अहाँके फुलबै। ई बतबू तऽ, हमर डर अखनी निपला में हम हक देबै, अपने निपला नहि, नहि कोन हक ठीक देबै? छौ तो? नहि, कोनो गारंटी लोक छै? लोक से बदला ले खातिर हक देने हबी। राति कोना कोन चीज बनेलियै ना बड़ा भपकै रे, ओहने ओ गुहो भपकै छै, बाप रे बाप। हमे कथी बनेलियै रे राति कऽ? हमरा घरमे की बनै छै, भपकै छै? अपनो सरल तरल बना खाइ छी, बालो बच्चा खाइ छै, ऊपर से डेरे भागि दै छी गे। डेरा तोहर भए गेल की तू डेरे भागि? से उ बहू के मुंह लगनाइए हमरा खराब छै। ऐसा मुँह- लागै छै छै गाम कथी लए? समाज के पूरा पंचायत लागै छै देबै। कथी लए? बैठे नहि और तऽ और, छौ। हाँ। बैठे नहि छौ, हमरा ठीक छै। फरक नहि पड़ै पंचायती छै। बैठू। ठीक छै। पंचायती बैठाओ। एहन विधिन विधान करबै आ नहि आ पेट फूलि गेलै ने, कुछ भी भए गेलै पेट में तऽ हमरा फेर कथी लए कथी? पेट फूलतै? रुक। तोरे पेट फूलतौ। हमरा पेट फूलतै? तब कुछ तोरे हम पेट हगबै फूलतौ। तब ने। तोहे हम लगे के, हगलिए, तोरे तोहे हगलिए। हगलिए। ई बतबू तऽ, बालो बच्चा तऽ कनि कनि से जाइके देतै एहि ओते। बाल बच्चा के बात छोड़ू ने, ई बतबू, हम अगना निपलिए, घर गेलिए। हाँ। आ घर से बिस्तर उस्तर घर तर के सबके साफ कर लिए, कहलिए धूप में के दै छियै, सब कुछ के करलिए तऽ एतऽ देखै छियै तऽ हगल। हगल। ई बतबू तें तऽ हगि देने कते हबी? हगलक तब? तें हगि अच्छा देने ठीक हबी? छै, अगर हम अगना एबै ना तऽ हमर बेटा मरि जाय, हमर से मरि जाय। मरि जेतौ, मरि ठीक छै? जेतौ, मरि आ जेतौ। कौ बौ के क्रिया खाइ लए। बौ क्या कहै अहाँ छै? क्रिया खा, हम के क्रिया खेबै? हम लग हाथ रामे क्रिया खेतै ई। चोर वाला जोर से छिनार काना लोर जब से। ई बतबू नहि हगलक तऽ क्रिया खाइ में क्रिया किया के खेबै? अहाँ तुम्हार एकरा- दादी, तुम्हार सास, तुम्हार my, तुम्हार बहिन के हमर तू? सब बुझि गेलियै। रुकू, ओना नहि हेबै तोरा। खेलक हगलक, खेलक हगलक, बड़का नहि तऽ कोनो इज्जते नहि छै। डरा टेटी के दए देलियै, मतलब की भए गेलै? जते हगबो हमरा से तते लड़ाई हगबो। करते? लड़ाई कर हगैत ने तू, लड़ाई कर। ए, पकड़। बीच विधान करनी करते। ऐ हम कुछो करियै अपना अंगना में, तोरा की लागै छौ? हे, कथी? सुन, सही कहै छु, कुछो के तोरा की लड़? अरे सुन। हाँ। की बात छै? ओ कुछो करे, कुछो कोना कथी करे। उ अपना मन से चलते से? क्या चलते? ओ ओकर हमरा से- ओकर घर मन छै, अपना मन से तोरा से पूछ के हमरा से चलते? लड़ाई के करे छै? अच्छा अच्छा, लड़ाई क्या करे छै ना, एकर मतलब तू अगली है। हम हगलिए। ए बौआ। हगलिए। कहियो ओ घैला दए दै लए, ओ घैला जहिना एहि पकड़ रखबै तहिना ओकर फेट हे। पेट फूटि कऽ अन्ना भए अगली जेतै। सही सही बोल, नहीं तो बुझलियै? नमरा देबो फेर। ए घैला लाबू। हमरा से- हाँ, उ हमरा से लड़ाई करके बदला लेतै तऽ हमहूँ हगि के बदला लेबै। हम अच्छा, हगलिए। हगलिए। हाँ, हम हगलिए। इएह आग लग गया। ए आँय? मने गैर दिस तोरा। हाँ तऽ दे दियौ। दे हमहूँ छौ। गारि चलो देबै। ओकरा साफ कर जल्दी। कथी साफ करबै? क्या साफ केकरो कर? नौकर छै से? हमरा हमरा हगलक ना अहाँके मौगी। हाँ, इएह आग लग गया। फेर बौआ हमरा तखनी से कोनो किया नहि हमरा बोलो। अथी करने छियै? तोरा लड़ाई भेल छौ, हमरा तू गारि हेक के बदला लेबही। ओकर उ हमरा अंगना मुतै लेतै, हम हगबै ना। कहिया मुतलक कोई? कथी? कहिया ई बात मुतलक? काल्हिओ साँझमे मुतलकै। हम का देखियौ। देखियौ? अहाँ नहि देखलियै, अहाँ काम पर ही। झूठ मूठ के फंसबै अहाँ। झूठ मूठ के, अहाँ जहिया लाजे से होइए। एक ए, दिन सुन, लड़ाई भेलै, ई भीम कोन नियम बना भेलै? भेलै, तै दिन तोरा लड़ाई भेलौ जमीन जथा के कोनो चीज के। कते आगाँ से उएह ने करलकै, आगाँ से उएह ने करलकै। लोक के डराम तो अगना फुलबी। तऽ उ लोक के डराम मुतने फुलतै? मारिए लोग देखै छियै के पता है। कथी कथी मारबै? दियौ ने, हमर घैला दियौ। कोन चीज से ओकरा? देखियौ केना मुँह छुटल छै, देखियौ केना मुँह छुटल यऽ। हाँ, हम हाँ हगलिए, जेकरा जे करना छै कर लगतै। जेकरा जेकरा हम हगलिए, ओकरा जेकरा साफ करे कथी हम बाथरूम कखनो पानि लागल। आब एना सुनू, हमरा कहलियै ने, नाम ऐ शान्त रहू, कहलियै ने रास्ता छै। आब देखियौ जौन के बोलबा के हम टाट घेरबा लै छियै, देखियौ कोई हम जना टाट सब जाइ छै। घेरबा ले ना, हम हम तऽ कहियो दीवार मौगी के तोड़बा के समझा रास्ता दियौ बना नीक लेबै। से। हम बुझलियै दीवार बौआ? तोड़बा के रास्ता बना लेबै, अच्छा, तू ठीक टाट छै, लगे सुन, घेरबा ले। शान्त रहू, कोनो बात नहि छै। जब भाइये गेलै, पता लागि गेल लगलकै, कोनो बात नहि छै, धोइ दै छियै, कोनो बात नहि छै, शान्त रहू। जब पता लागि गेलै ने, आइके बाद एना करतै, हमरा कहबै अहाँ, हम सीधा दू फाँक कए देबै। कथी नहि दुखा तऽ ई बतबू तऽ अहाँ एते जे मौगी के बहसैना छियै। ई लड़ाई भेल छौ जे छै ओतऽ, ई नहि छै जे ओकरा घरमे तू हो तोरा ओकरा घरमे। से- ओ हमरा से लड़ाई करने छै, अपन बाल बच्चा के हमर दुआर पर जाके हगाते, डेरिया पर जाके हगाते। तू हो दुआर पर जाके दे ने, के कथी एकदम दुआर पर? हाँ, तऽ दुआर पर अगर धिया पुता हेक लै छै बिना कहले तऽ हम नहि फेकै कथी अहाँ छियै। फेकै छियै ओकरा? आँय? हमरा साफ करे ओकरा बाथरूम मे नहि लाजे छै? होइए। आँटा के दुआरि यऽ, हमर दुआरि नहि छै? खुद ओना हमर अंगना में आबि के मुँह देलकै। हम घर से जाने के लिए ता घर घुसि पागल औरत, तऽ बाल बच्चा कोनो मन छै? ओ जाने गेल ककर दुआरि छै, करे अंगना कथी छै। बाल बच्चा एना थोड़े छै। अपन बाल बच्चा ज्यादा जमीन जायदाद वाली छै, अपन बाल बच्चा के समार के हम हगलियै, लेकिन जकरा जे करना छै कर लेतै। मतलब एते अथी छियै? हाँ, तऽ कथी छियै? जकरा जे हैं? करना छै कर लेतै। देखियौ बौआ, हम कहै छी ई रास्ता तस्ता हम सब घेर लेब आ मौगी छै अहाँके तऽ मौगी के समझा के राखू अपन घरवाली के। ई एते नहि चलत, बहुत रेर नहि यऽ हमरा। ठीक छै, ठीक छै, कोनो बात नहि, धोइ दै छियै हम यहाँ शाम। हाँ तऽ धू धौ। चलू। हम अगना अखनी निपलियै तुरंत आ देखियौ केना हेक देलक आबि ठीक कऽ। है, ठीक है, जाओ जाओ। हम जाओ, पानि लाबि कऽ दै छी।